अब इतना टा के बात ला अब की होती घर में अपने में अपने सब लड़ती बाप बेटा में मार झगड़ा होती अब। तऽ मार नहि होतै तऽ केना खेत बचतै? आँय? उ गेले केकरा ने केकरा कह ओहि झगड़ा कर लेती तब। नहि करतै। बात उखड़ै है तब ई सब चीज बचतै। माया जाइयो केनका पछाड़ी से देखबी तऽ कोनो मार झगड़ा नहीं कर रहे। टेंशन भऽ गेल हमरा के दैया के दैया कथी करिए हम के दैया बड़ी बेर हम के से कहाँ होले मार झगड़ा नहीं तो कऽ लेल की की डरो लगी हमरा। एते टेंशन भऽ गेल कुछ करू में नहीं मन लगैया। के दैया मार झगड़ा नहीं भऽ जाए। छोड़ ने तो। झगड़ा नहि तू कर। छोड़ हम कहै छियौ ने। नहि, तू मार घीच घीच के केना लाबै छै? तू चल ना तो। चल ना कनिया हम चिंता में पड़ल। तू घीच के केना तू छोड़ ना हमरा। देखा दै छियै ओकरा हम खेला। कतऽ जाइ छै? नहि, नहि, कतऽ जाइ छै? चल दुनिया। मारे। अरे बैठ। जे जे मन होतै से करतै। बैठू हैं? बैठू शांति से कोनो जे मन होतै से करतै। तो स्थिर से बात होई कि पिटा पिटी? जे होतै से होतै। छोड़बै नहि ओकरा सबके हम। मारा होइ छै रे बौआ नहि कर मार झगड़ा हे भगवान। अरे तू जाइ छी ओजे झगड़ा करे लागी कमिटी से हैं? तऽ अहाँ झगड़ा करबै तऽ अहाँ न करै छियै। हम करै छियै हम। हाँ। कथी के लिए हम कथी? कथी नहि केलियै हैं? अहाँ? कथी केलियै? कमिटी से झगड़ा करबै। करतै। ओही ने छोड़ि देबै। हाँ। अरे 5 कट्ठा कथी फोकट के अबै छै? अरे पागल 5 कट्ठा भेल। देखे की भेलै? हम अपन देलियै हम अपन कमाई। अपन नहि देलियै ई बाबा दादा के कमाई है। नहीं तोरा सबके कमाई न हो हमर कमाई है हमर। केकरो कमाई हम नहीं दिए देबै। नहि दिया देबै नहि दिया देबै कथी करतै के? कथी कहै छै? चल हट जैसे। पागल नहि बनू। पागल नहीं बनू। सबके बिगाड़ि कऽ। बुझाइ छै एकरे सबके कमाई हम दे देलियै। हाँ। से धर्म काम में देलियै धर्म काम में एकरे कमाई देलियै हम। नहीं देबै तऽ नहीं देबै कहि देलियै तऽ कहि देलियै। तैले ओहि लागी खून बहाबऽ पड़तै खून बहाबै। तऽ नहि नहि छोड़ एकरा ई सनका बनवत। नहीं देबही। नहीं देबै। नहीं देबही तऽ आइ से हम अन्न पानी सब त्याग देलियौ। ले त्याग दे तऽ त्याग दे। ले तू सब जे करक से कर। हाँ त्याग दे ना त्याग दे ना। रे हम धर्म काम में देलियै धर्म काम में। हाँ। पाप नहीं केलियै कोनो। धर्म में? हाँ। धर्म में? हाँ तो धर्म में तो कथी? देखबा। हाँ देखा ना कथी देखाबे? हैं? देखा ना। देखबा तो। हाँ नहीं छोड़ एकरा। धर्म केहन होइ छै से देखबा। चलो। हाँ देखबै। चलो ना पहिले। चलो तोरा हम देखा देखाबै दाइ। छियौ। उ चल। एक चलो। नंबर के ही चलो। बाप रे बाप सबके भीता के धऽ देलकै। हे भगवान देखो तऽ हे भगवान ई किया नहीं हो भगवान। कथी भऽ गेलै घर में दोसर के लागी अपने बाप बेटा ओकर मरत मत्ती छथिन। भरम भऽ गेलै बुझला हो। अभी की करतै की नहीं करतै। हे राम। तू कहाँ लायल है हमरा ई वन खंड में? वन खंड में देखो एगो इंसान मर रहा है बीमारी से एकरा कैंसर भेल है बुझलह। जब नीक छलैया तो घरवाली रहे एगो बच्चा रहे। जब बीमार पड़लै तो ओहो घरवाली ओहि बच्चा लऽ के चलि गेलै छोड़ि के भागि गेलै। और असगर अइए जे से एकटा असगर घर बना के आ ई कष्ट में रहि रहल है। और इहो घर जे है से अलानी जगह में है। जो इलाज कराबऽ जे गेलै ने तो डॉक्टर एकरा 10 लाख रुपया मंगलकै। बेचारा के पास में पैसा न है पैसा न है। पूरा गांव में मंगल के घर घर जाके कि हो दादा हो बाबू हमरा सहयोग कर जान बचाव। पूरा गांव में कोई एकरा मदद करे के लिए तैयार नहीं भेलै। ओना धर्म के नाम से लोग 50,000 1 लाख 20,000 5,000 ओहिना लुटबै छै। लेकिन वही पैसाके लागी, वही पैसाके कारण नहि भेलाके कारण एगो बीमार आदमी मरि रहल है, ई कोई नहीं देखे वाला है। अब कह कौन धर्म है वो धर्म कि एकरा बचा देबो से धर्म? 5 काठा बेच के जे तो दै छौ उम्हर हमरा आपत्ति है, लेकिन हम कहै छियौ बाबू अगर वो 5 कट्ठा बेच के एहि आदमी के, दुखित आदमी के, रोगी आदमी के अगर जान बचा देल हो, हम किछु नहीं कहबो। बचाबा सकै छौ? बेटा तू सही बात कहले, केला कि एहन एहन मानव धर्म करे के चाही। बहुत बढ़िया बात, तू हमरा आँखि खोलि देला हा। ठीक है, उ 5 कट्ठा बेच के चल एकरे में लगा देबे। लगा देब ना? हाँ लगा देबे। चलो ल चलो एकरा। नहीं काना तो। नहीं काना। रे हम सब नहीं मरे देबो तोरा। भैया चलो बुआ। सुन, चलो चलो तोरा इलाज करबै छियो, चलो। नहीं मरे देबो तोरा, चलो। सब ठीक भऽ जेतौ, चलो तो। उठो, चलो, चलो, चलो तोरा इलाज करबै छियो, चलो, चलो। चलो बुआ। उठा दो निक से। उठा, उठा। चलो। चलो, चलो। नहीं काना। चलो, नहीं काना। चलो। चलो, चलो बुआ। नहीं छी केओ अंगना में? आय केओ नहीं छै अंगना में? केओ नहीं बोले छै? चाचा, चाचा। हाँ बुआ। प्रणाम चाचा। प्रणाम बुआ, ठीक छा ने? बहुत बढ़िया, अहाँ के आशीर्वाद से हम बहुत बढ़िया छी चाचा। अपने ई दुनिया में भगवान से, अपने नहीं रहती तो ई दुनिया में आए चल के लायक नहीं रहती। एगो बेटा और घर वाली एहि बीमारी हालत में छोड़ के सेहो चलि गेल चाचा। नहीं नहीं बुआ, नहीं कहना चाचा। वो तो हमर बेटा जे हमरा सही रास्ता बतेलक। नहीं चाचा, हमरा लेल अपने भगवान छी। एहि दुनिया में सबसे बड़का धर्म मनुष्य के सेवा करना छै। मानव धर्म ओकरे कहै छै हाँ। जे मनुष्य के सेवा करै छै। ठीके है, हमहूँ रहलियै भटकि गेल, लेकिन बौआ ठीक है, ठीक भऽ गेला ना? बहुत बढ़िया छी चाचा, ई सब अपने के आशीर्वाद से भेलै। ठीक है बौआ। अच्छा केना छ भैया? की कहियो भाई। अच्छा एकदम। आई चाचा नहीं रहते तो ई दुनिया में हम नहीं, नहीं नहीं। रहती हम। ठीक छै, बहुत खुश छी। तोर भाभियो छोड़ के चलि गेली। हाथ तो छोड़ चलि ने, हटाब ने, फेर उ अथी ने। चुप चुप। नहीं, चुप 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 चुप। ए, नहीं कहना बुआ। अरे प्राण बचि गेलै ने, आब एहि धरती पर छा न। चुप चुप भऽ गेलै। चुप रह, नहीं भेलै भेलै, चुप चुप। केहन दुनिया छै देखियो, बीमार पड़ला से घरो वाले छोड़ दे। आ तऽ एहनो दुनिया है ने जे बीमार पड़लै तऽ लोक सहयोगो कऽ देलक। चाचो सर, चाचो सर भगवान छै हमरा लेल तऽ, जिंदा भगवान तऽ एकरे तऽ। अच्छा रुक कर कहै छी। चुप चुप। ठीके छै। चुप। चुप भऽ गेलै। चुप ना, नहीं कहना बुआ, ठीक भऽ गेला ना? चुप चुप, ठीक छै ने? आब ठीक भऽ गेला ने? हाँ, भऽ गेलै। वाह, जय हो, जय हो। जय हो, जय हो। ओ हमरा बहुत खुशी महसूस भऽ रहल है जे हमर बाबू जैसे खेत बेच कऽ किया नहि होय, लेकिन तोरा इलाज करा के ठीक कऽ देलकौ। जी। जय हो। जय हो, जय हो। बहुत नीक। और मनुष्य के ई बुझक चाही जे सबसे बड़का धर्म मानव सेवा। जी, सबसे बड़का धर्म मानव सेवा। अगर आँय? कोई किनको सहयोग कऽ देलियै, किनको बचा देलियै, ओहिसे बड़का धर्म किछु नहि छै। नहि छै। जी नहि। हमहूँ भटकि गेल छलियै, ओ तऽ हमर बेटा सही रास्ता पर लेलक, बुझला ना? जी। ठीक भऽ गेला? हाँ, बहुत जय हो, बढ़िया छी। जय हो। ओना जय पर- हो। ओना धर्म के नाम पर हाँ। लोक विभिन्न ढंग के काज करै छै, विभिन्न ढंग के व्यवहार करै छै, विभिन्न ढंग के ई करै छै, उ करै छै, लेकिन सही धर्म सही भगवान हाँ हाँ मनुष्य के भीतरे में छै। जी। जे भगवान तड़प रहल है ओकरा सहयोग करियौ ने, ओकरा बचबियौ ने। हाँ हाँ मानव धर्म छै, ताहि लऽ के बहुत खुश छी। जी, बहुत बढ़िया से छियै। जय हो, अहाँ सबके जय हो। आशीर्वाद। दर्शक लोकनि, अपनहु सब एहि बात के विचारियौ। धर्म एकटा बहुत भेग टर्म छै। कोई मंदिर में, कोई मस्जिद में, कोई गुरुद्वारा में, कोई चर्च में, कोई जैसे करोड़ों लाखों चढ़बै छै भगवान के खुशी करऽ के लेल। हमरा नहीं बुझाइए जे वो ये भगवान खुश हो होते। हाँ, किछु देर के लेल वो अपने आप के खुश भऽ जाइ होते, वो अलग बात है। सही खुशी तऽ एहन एहन कमजोर, गरीब और बीमार जे पैसा के लेल, पैसा नहीं है ताहि के कारण मरि रहल है लाखों करोड़ों एहि दुनिया में, अगर एकोटा के अहाँ जान बचा देलियै, एकोटा के अगर सहयोग कऽ देलियै, तऽ ओहिसँ बढ़ि के धर्म अहाँ लेल किछु नहि हैत। और उ लोग, हम तऽ कहै छी ठोकुआ, जे उ लोग स्वर्ग में जाइ होते, न कि कुछ पाखंडी लोग जे पाखंड करै छै, ठकै छै धर्म के नाम पर। अपने सब एहि चीज पर विचार करियौ और सही धर्म के अपनाउ, सही धर्म के बुझू।